मोन पूरा थाकि गेल, कहलियै कनि काल आराम करब। से की करी, अकेले काम करैत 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 दिमाग खराब भऽ जाइ। जे ने से भऽ जेतै। ई हमरा अथी ए, कने छी? ए, कहाँ गेल छोटका? तऽ नहि छल। नहि छल? के आ की? तोरे तोरे की सब करै छै, सब हमरा पता है, सब हमरा पता है। आइए। की केलकै? मतलब अहाँके मनमे की चल है? की घून भेलै? सतुआ पीसैत रहै छी आ बजैत नहि रहै छियै। एकदम बुझै छी अहाँ एहन झगड़ा लड़ाई के लिए कि हम दोसर जगह रहै छी। तऽ ई हम दुनू कहऽ प्राणी की चाहै छियै से तऽ कहऽ। कहऽ चाहै छी कि सुनलियै हन जो जमीन है गाछी वाला से बेचै छियै। हमरा तऽ नहि पता ये जमीनके बारेमे किछु। बाप रे, अहाँके घर वाला के पता है, अहाँके नहि है? अच्छा, हमरा तऽ नहि किछु कहल। हमरा नेंगरा काका कहलखिन कि तोर छोटका भाई हमरा ओतऽ आयल छलो जे एगो अनलकै छल ठेकेदार के, उ बात विचार करबेलकै हँ। हमरा तऽ नहि किछु कहलकै हँ। आ ओ जे कहै छथिन जे जमीन बेच रहल छै, ओ जमीन तऽ ओनाहितो कोनो किछु होइते नहि छलै उपजा बाड़ी। ओ तऽ कहिते छलै जे भाय बेच देबै, तऽ ओ तऽ अपने। हँ, तऽ उ के बेचेवाला? उ हमर बाप कि उ बेचत? अरे भाय, नहि। आँय? बाप भाय तऽ छियनि ने, छोट भाय। भाय छियनि तऽ हमरा भाइयो से रिया लेते ने, राय मौसरा आ ले। बेचतै तऽ हिनको देतनि या कहबे करतै तऽ पहिले ही एतेक ई ओ अमीर किया पीने छथिन? मतलब अते दिन घटि गेलै हन कि आब हम जमीन बेच बेच के अथी करबाउ। जमीन बाप दादा के खरीदल है, उ जमीन कहियो नहीं बिका सके ओनाहि है। तक तऽ ओहिमे बुझलियै? किछो नहि होइ छनि, ओनाहिते तऽ अरे पराती कुछो पड़ल हो या नहीं हो, आमे फड़े है, साल में एक बार फड़े, कते खाइ छियै? आँय, ओहो हमरा कम दै है, ओ अपने तोड़ि तोड़ि के लाबे, हम नहीं हिनका दाक्षम मोनमे कर छै तऽ की पाप मतलब? छनि, ठीक छै ने? किछु नहि, अपने ज्यादा लै ओहो छियै। पाप तऽ ककरा मन में चले से भगवाने जाने, भगवान जाने है। सबटा जानै छथिन। एनाही छोट कऽ के भऽ के बड़का के हँ, अथी तऽ करे एनाही है। कऽ के ई अलग भेल छलै तऽ घरवाली के बात करमे। हँ। घरवाली के बात भेल में? हँ। हँ। हिनके से घरवाली नहि, चाहै छलनि जे हमरा भऽ जाय, आँखि पर अलग भऽ रथी जाय। बान्हल छलै, हमरा मोतियाबिंद भऽ गेल रहै। हँ। हम नहि देखियै हँ की तऽ सब ठीक होइ। छै, हम हुनका हाथ जोड़ै छियनि, हमरा संगे लड़ै के लेल एलै हँ। लड़ही के फिराक में आयल रही, तऽ बुझलियै? लड़ैके लेकिन ओ फिराक तऽ मे हेबे नहि हँ, है, तऽ भाय तऽ आबै खून छनि। खच्चर भऽ भाइयो जेतै। गेलन हँ कतहु, आबैत हेतनि, अपने गेलन हँ बाहर। हँ तऽ कहि दै छी, ओकरा समझा देबै। हमरा एते ने कहि कऽ नहि हेतनि किछु, आ हमरा पर नहि एते बम। नहि नहि, अखन जे हमरा लग बड़ा सपूत बनै छी तब अहेंके किरदानी है, बुझलियै ने? अभी सपूत नहि बनू हमरा लग। हँ, हम कोनो न हिनका लग अथी नहि बनै छियै, ओहो, ठीक छै ने? नहि। आ हमर कोनो किरदान, हमर किरदानी से होइते ने तहन तऽ कहिया ने भेल रहिते आ कहिया ने सब चीज हँ, तऽ वएह जे पहिले भेलै ने हमरा लग हँ कथी। ज्यादा न ई सब दिन जे किछु भी होइ छै ने घरमे तऽ हमर किरदानी जे कहऽ नहि, लागै नहि। छथिन, पहिले अपना घरवाली के देख लो जाकऽ, हिनकर घरवाली के किरदानी से हमर घरवाली ठीके है, बुझलियै? गांव समाज में स्पष्ट पता चलि कहने रहल छलै है। भैया से नहि पाबी तऽ भौजैया से झपट्टा मारी, से भैया से नहि ए, अथी केले। मुँह सम्हारि के बाजू, मुँह सम्हारि के। छोट छी ना तें। ठीक छै नहि तऽ ने? अखन तक हम तऽ देखा हँ, देती तऽ की इहो करती पैघ रहै। छै तें दुआरे छोड़ि दै छियै, तें दुआरे आ छोड़ा गेलै ने कहाँ? मतलब ठेकेदारी अपने गेलै हे बाहर, बस आबिते बाहर हेतनि। बाहर नहि गेल हम, हम बुझलियै? हाथ जोड़ै छियनि, चलि जाउ एतऽसँ, ठीक छै? अपन भाय से फरियाउ, हमरा तऽ नहि हैत। ओ तऽ नहि है ने तऽ खून खुनामा होइत, खून खुना उठम बजरा होइत रहै, बुझलियै ने? कऽ लियै पहिले, बुझि लियै। भागो छी तें नहि हम ज्यादा मुँह लगाबै लए चाहै छी। इहो भैंसुर छै ने तें दुआरे हम हँ, छोड़ने छै ने। बड़ छोड़ने छी ने, हिनका बड़ छोड़ने भैंसुर छी। के ने कोनो हम अथियो नहि दै छियै, बैसैयो के मुँह पर भाई के कोई वैल्यूए ना, छोटका कूदे कूदे के जा जमीन कूदे आ कथी है? सबटा तऽ गर्दन काटि लेलखिन, नहि बाजै कथी छी। दिक्कतदारी भऽ रहल है जे जमीन बेचै ला चाहे? सबटा तऽ गर्दन ही काटि लेलखिन। हम कथी कटलियै? हँ, हम जे हम अपने लेलियै अपने जमीन? सब चीज ज्यादा लऽ लेलखिन, सब चीज घरारियो ज्यादा लेलखिन, गाछो वृक्ष ज्यादा लेलखिन। ओहो, मन में इएह है कुटकुट। मन में इएह। एक रंग से बांटे से समाज नहीं कहलक, समाज एक से नहीं रंग पूछै से छियै। केहन एक रंग छौ ने नियत से तऽ भगवान जानै छै। एक बार अपना ई वाला घर अकरा दऽ देले, हम अपने झोपड़ी में रहै छी से एकर दिन नजरे नहीं ई जाय। वाला घर बनेने रहे हमर घर वाला, से बिसरि गेलै? ओ अहाँके घरे वाला ने हमरा से नंबर है, वएह बनेने रहे। नहि, पूछे नहीं छियै? केहन कमाइ खटाइ छलखिन ने पहिले, कमाइ खटाइ ओ छलखिन अहाँ हमर घर देखे वाला बचपने से। देखे लए कमाइ आयल रहियै, कमा किया घर कमा वाला के समाज खून नहि कहतै? पसीना एक एहि कऽ गाँवके लोक सब के नहि छै, चानी के हमरा बाल उड़ा चानी लेली के काम बाल करैत उड़ा करैत। लेली, बेसी एलै। आ ई चलल हन हमरा समझा एतऽ से चलि जाउ, बहुत ड्रामा भऽ गेलै, ठीक छै ने? बहुत ड्रामा की? ड्रामा तऽ आब हो। हँ तऽ देखियौ, हँ साँझ में हम फेर आबै हँ छी। तऽ आबऽ देथुन ने, आबऽ देथुन। आबऽ देथुन आ चाहे जिया तऽ उ नहि चलत। हँ, बुझलियै? ठीक छै, जाउ तऽ। फोन करू, फोन करू, छोड़ा के बोलाबू। आइ काल्हि अरे तऽ सबके फोन पास लऽ कऽ नहि गेलै हँ, फोन छै घरेमे राखल। नौटंकी नौटंकी हमरा लग और के सार बस्ती से हँ देखै छी घरेमे जमीन छै बेचै फोन। अरे, फोन लऽ जाउ। आबे तू कथी करै छौ भैया? हमरा रे संगे बुआ। पत्ता मारै ले देखा। एलखिन हँ, कथी बुझलहुँ? कथी भेलै जनता? जमीन बेचै छियै कोनो हँ, ताहि लेल जे अहीँके किरदानी छी, हम यहाँ सिखबे करबै। तोरे जमीन ह? तोहर छ। आँय? तोहर छ। बुझै छी सजिया के जमीन है। हाँ। आँय? हमरा जरूरत ये, ताहि दुआरे हम बेच रहल छी। तऽ मतलब बड़ भाई के कोई वैल्यू नहीं? हमरा से बड़? पूछ ले। हाँ तऽ ठीक छै, आब पूछि लेलियै, जमीन बेच रहल। आब कहला पर किया ने कभी आ ओना जे तोरे तोरे घुसकी से की लिखेबा की करबा कोई तोरे ठीक है? है की कहियो तोरे क्या तोरे? कहने नहि रहियै जे भैयो कथी करबै बात करबै से। कहने हाँ? रहियै, कहला, लेकिन फुर्सतमे पुछियौ नहि ने। भेटलियै, बुझलियै, तैं लऽ कऽ नहि कहलियै। आइ हम हमरा रहल संगे छी। झपट्टा जे मारे लागै छथिन भैंसुर हमरा लऽ कऽ। देख हाँ? घर के मेटर है। लाज बाज नहि हेतै छौ? कथी लाज बाज नहीं? के से तखन से तोरा? कतेक हमरा की कर लेत हँ। कथी ओकरा छोट भाय। कथी के ओकरा नहि कथी केलियै हँ? कथी झूठ नहि की बाजै करऽ चाहै ठीक छौ? छै ने? हैं? फालतू बात बाजै छौ। तेसर के मुंह से सुनली, बड़ खराब लागल कि हमर जमीन कोई बेच रहल है, पता नहीं है, ओ हमर छोटका। एहिके लेल हम माफी मांगै छियौ, आ पता चलि गेल। आ दिक्कत तोरा होई हो की? जमीन जथा बांट चाट के देनी छी, उएह एगो घरारी है से नहीं बटा ले। हँ। आम पेड़ वाला। आ दिक्कत की आ दिक्कत, आ दिक्कत जे पूछै छथिन से कहियौ ने जे और जे गाछ सब छलै आ घरारियो जे छै हँ, हम सेहो काटि काटि के मे लऽ ज्यादा एलियै। अथी केने सब काटि काटि के हमे लऽ हँ, एलियै। सब चीज जेकर हटिए जाइ जखन छथिन। पूरा भिन भिनाल भऽ गेल छै हँ। तऽ पूरा भिन भिनाल, हमरा पैसाके जरूरत ये, काम ये। बौआ रौ, तऽ भिन भिना जे भेल है तऽ आओर जमीन खेत उत वाला बेच ने, जे तोहर अपन बटायल हो, तऽ ओ सझिया वाला मे बाँटे, मतलब बेचे हँ, ओ तऽ जमीन। अच्छा। सझिये वला बाँटल जेतै। हम जे छै पर्सनल वाला बेच लिअ, सझिया वाला नहि बेचिया। आ तू जे छै हम जान जे हौ मारि खेबा, बुझला? ए, पर्सनल अपन होय वाला कोन बात है? तू तू की चाहै आइ छ? ओ नहि कहियौ ने, बेचिया। ओ परती हँ, नहि बेच। ओ परती हम पर चाहै पड़ल छियै रहै बेचला तऽ छै। फेर की होतो से तऽ ओ ऊपरे वाला परती पर जाने। पड़ल रहै छै, ताहि दुआरे ओएह तऽ बिकै। परती परात पड़ल है तऽ ओहिमे हमरो जमीन है ने, भैयारी सब चली। तऽ ठीक, अरे तऽ आब तऽ नहि बुझि गेलखिन ने। कथी ले आब कथी के बुझि भैया? नहि, नहि बिकतै कथी के ओ भैया? जमीन। ऊन नहि जमीन नहि नहि बिकतै। बेचतै। कोनो भी जे नहि काम काज के लेल बेना सोचब लऽ कि लेने अथी कऽ छियै। लेब। हँ, बुझलियै ने? आ के सार खरीदे सेहो देख लै छियै। हँ, के आबे? टंगरी तक काटि देतऽ। हम बुझलक? हमरा ए हैं? देख, समझा रहल छियौ आराम से, नहि तऽ चाहै छै ई खून खुनामा हो तऽ मैदान मे आबि जो। तू चाहै छ? हम चाहै हम छियै। किछो नहि चाहै छी, हम चाहै छियै से नहि, अगर मानि हिनका ले घरवाली जे जे कहै छै ने तऽ ने उड़ै छै। हमर घरवाली कहै है? आ घरवाली के तऽ सतवर्ता बनबै छथिन। कनि घरवाली के देखथुन ने केना नट्टिन जकाँ जतऽ रहै छै। नट्टिन जगह तऽ तेहन गेलै कि भाई भाई में ठीक फटका छै देलकै ने? अलग अलग रखवा देलकै। अलग के अलग रखू। कैला खूब बजाबऽ अलग चाहै अलग छ? रखू। कैला बजाबऽ चाहै नहि। छ? कि अपन कथी घरवाली कहै लए सब चाहै छै? छलन अलग रहै के। कैला कैला अहाँ चाहै छ जे हमरा तऽ कनिया है, हम नहि जानै छियै सब बात, हम सब बात जानै छी। जानै छी बुआ ना, तऽ तैयो जानिए अपना लिहे, कनिया बढ़िए के से जानि मानै लिहे। छियै। देखिए, हम 10 लोग के लाबै छौ। कथी करतै 10 10 गो लोग? लोग। धमकी दै छै हमरा? हँ। धमकी दै ई छै? कोनो बात जमीन छियै हमर। तू चाहै छी कि मारी? देखा, हमरा घर पर धीरे बाजऽ, बुझला? धीरे आ बात। ई कोन धर्मशाला नहि छै जे तेज बाजि कऽ जे हँ। चलि जेबै सीधे। धर्मशाला है जमीन ककरो बेच दी? तोरे छौ लगा, हमरो बाप के है ने। हँ, तऽ सएह बाप पर एकदम बुझै छी, बाप दादा के एके गो जमीन उ है, उ नहि बेचबै। जे अपन खरीद अपना खरीद के बेटा लेने जखन जखन जे जारन काठी बेच लै छ, गाछ हँ, वृक्ष हमही बेच लै छ, हमही बेच लै छियै। हम नहि बुझै छियै हैं? ए, बंटवारा भऽ भऽ के तऽ जे लाबै छै से हमरा दै छै, तू अपने लै छै। हम जाइ छियै के उ घरारी पर सब जेबो चीज करै नीक छियै। कहाँ गाछ आ नीक अथी सब चीज। अन्ना नहि होबे ला हो। ठीक आब छै ने? खूनो खानामे हम करै लए नहि चाहै छी, लोग कहते बड़ भाई के छोट के मरल। हँ, तऽ जेकरा हम लाबै बजाबै छियौ के 10 छै गो ने, के, तब बजा देखी के। तू। बजा ले, बजा ले। लेबे करै छी बजा के।